एकटा फोटो खिंचैने जाओ पिया जतऽ जाइ छी ततऽ हमरा लेने जाओ एकटा सेल्फी खिंचैने जाओ ना। ये पिया जी, पिया जी या नहीं आओ ना। अहाँ के बहिनी के बोली हमरा लागे सीना में गोली, अहाँ के बहिनी के बोली या नहीं आओ पिया जी। अहाँ के बहिनी के बोली हमरा मारे सीना में गोली, अपना बहिनी के पोखरी में भसौने जाओ एकटा फोटो खिंचैने जाओ ना, अपना बहिनी के गवाना करौने जाओ। कोना करा मारे छी गई मारबो मौगी। हाँ पिया जी कहते आगे एकरा भूत सवारा भ गेलै। आय तोरा हाँ थोड़े बात मर्दवा छियो, मर्दवा छियो तू मौगी छे प्यार के नीचा, प्यार के नीचा में रही बुझली है राजा जी। हाँ एते छोट हम कहाँ छियै जे गोर में घुसि जाब नमहर छी त हम घुसा देबै। नहीं नहीं ओहन काज नहीं। ओइ के की बात है देखी तोरा कते बाजी कहलियो घर वाला थाक ठेका आबै है ऑफिस से त मिथिलानी नोरी कथि कथि करै है। देख ले हाथ पैर नहीं चलो नाटक करै छी नाटक से कथि रुक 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 बर्दाश्त कर गए तो या गए गए हमरे हमरे सिरप जस भ गेल है। रुक रुक बैठू बैठू यौ दुल्हा राजा कुर्सी आयल बैठू बैठू यौ दुल्हा राजा कुर्सी आयल कुर्सी पर यहाँ बैठल जेना मूर्ति लागैया, कुर्सी पर यहाँ बैठू जेना मूर्ति लागैया। केना कहै छी राजा जी है अहाँ बैठे छी ने तऽ अहाँके मुँह बड़ चिकन लगैत रही बुझाइत रहे जेना रेमंत जी बैठल है। आ तू जे हमरा सामने में रहै छी हां तऽ बुझा है कथी कथी कुतिया। हाय हाय रुक खबरदार अखनी अखनी तऽ देखलो हाथ पैर जमे चले है तोड़ के दरवाजा लगा। ए मौगी हां राजा जी औकात में गई तो आ गए लातना बजर लातना बजर। ए मौगे छ मौगे जगह रही घर बनाइए में तो एक बात कथि करे पड़े है ए बैठाबा पड़े। हां तो के बाद या करे छी ना बैठू ना। हां सब आज सब बदला लेगा बाप का दादा का साला का सबका बदला लेगा। आ भाई भवानी के पहले रात बीता दही काल खुना कुट कुट के मारबे। ए दादा बाइक ऐसा करू ना तब ना खोलबै। तोरा हाथ में कथि गान ही पकड़ल हो मुंह में जब घाव भ जीते त क्या नहीं कुछ ले राजा जी। अरे थाकल झमारा ले ले पिया कने भारी उतार दछि हे, थाकल झमारा ले ले पिया कने बगवा उतार दछि हे, बगवा उतार दछि देहवा सतार दछि, बगवा उतार दछि देहवा सतार दछि। आहाडी आहाडी के तलसा तारा बहिना कने दादा उतार दछि हे। राजा एना चोट लागि गेल कोई तो या गई गई हम कते बर्दाश्त करू मारबो ए मौगी। हां राजा जी एतरे काफी कहू ना कथी खाए करैला के भरुआ खाए तोहर माता खेतो भंटा के तरुआ खाए तोहर बाऊ खेतो। अहाँ कथी खाए अपन कोण के करे जी कैला ये ना हमरा साथे गए तो सीख ना हम नाटक करै छियै अखनी तो नाटक के घर वाला छै। हां देखिए हम कते तोरा मानै छियै। हां आई के गाड़ी कथी करै है हैं आई के गाड़ी सुन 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 गए त या गए कोनो रूदल जका कूदै है घर ने आ गए के मां है थोड़े बोतल गिरा। हां राजा जी तू मिठलवानी ना कहिया बनबे कहिया बनबे देखी दीदी सबके देखी देखी कते निक निक मुंह से बुझाय मिथिलानी नारी तू कहिया बनबे के सुगर मुंह सीखना बजर ए अखन तू छे ना देखै छियै राजा जी प्रयास करै छियै। बैठू बैठू, जूता खोलऽ के छलैया। अरे जूता खोलना बेरा भेलै गे सखिया, जूता खोलना बेरा भेलै, जूता खोलना। ओना केना टाइट करै छियै राजा जी? रानी जी टाइट है। हाँ रानी जी। आ कनिया के जूता बरवा खोलै छै, कनिया के जूता बरवा खोलै छै, आ कनिया के बाहिर भर गेलै सखिया, जूता कथी ओना केना मारै छी गै? आई के बात कथी करबी रे? आई के बात कथी करबी? करै छियै ने टाइम लगा कऽ। देखी जन्म से लऽ कऽ मरण तक के गीत होइए, तऽ जाय कर खेबही तै गो गीत होते। एकर गीत से हम परेशान छी। तऽ कैला एना करै छी? कोन वाला पॉइंट दऽ देलकै घुस गए। हाँ ना फटलो पेंट सब बुझिया ई मारियन सड़क कथी नहीं कुछ। बैठू ना। जूता खोलना बेरा भेलै, जूता खोलना बेरा भेलै सखिया, जूता खोलना बेरा भेलै। दादाजी ये राजा गिरथान छे गांव के गीत गाबी के अगाड़ी के कार्यक्रम शुरू करबी? शुरू करै छी बाबा। मदाई आबै हो? आ ए ललका चक्का लगा देलकै बदल खसुआ। रिलेशन में तोहर ससुर लगता। हाँ ओकरा से नहीं बात कैला कैला कहै अखनी नाटक करै छी। चुपे चापे रह। सुन कथी खेबै राजा जी से बोलियौ, मुखा बोलिया से जल्दी कहियौ कराबै तरकारी, हे जला दिशा बजियौ राजा जी कथी चुअसिया से कराबै निमन भोजा दाता। वो कैला उठबै छी राजा? वो कैला उठबै छी? कहाँ तो नहीं मजबूत नहीं है तोरा मूड़ी पर बजाय के देखै छी मजबूत। पप्पा अगर बता देबै तऽ हाथ टूट जेतै। एना कैला करै हे गै? कोन गिरथान के बेटी छै भाई मारे? आय सन्ना ठौकी कैला मौगी वाला गारि हमरा पढ़ै छै रे? तो मौगी आबै छै याद कर। कोन पाप लागल जे हम एकरा सिखाबऽ लगलियै? कार्यक्रम करना भैया खा लेबो भैया। हाँ राजा जी सीखऽ पर ध्यान दै छियै ने राजा जी? हाँ काल्हि खमा रुकू ससारि देब तऽ पता चलत। अगाड़ी कर जा। अहाँ कहू ने राजा जी। कथी पानी के पिया तो तोहर बहिन के मौसी? वह प्यार से कहियो ना पानी पानी। हाँ गुड अहिना बाजऽ के। कथी नहीं कुछ बैठ ना केना के समझियो तोरा। अरे ठंडा ठंडा पानी पी का आराम करियो, ठंडा ठंडा पानी पी का आराम करियो, हे सजना सुनहिया कनी बात बुझियो, हे सजना सुनहिया कनी बात बुझियो। झूठे के रोमांटिक होई देखै छियै। फ्रिज से निकालि कऽ लेलियै, कहलियै गरमाइ लियौ तऽ पीते। अच्छा बहुत नीक बहुत नीक। ई जे पानी है ना, ई पानी कतऽ से? फ्रिज से लेली ना? फ्रिज से। एना मुँह कर ना, आई तोहर मुँह बड़ सुंदर लगे। गई दैया गई गैया केना मजाक करै बा। एना मुँह कर ना कनी गे। अरे हमर मोहन कहाँ है से? कर ना। ओना कैला ललकारि कऽ कहै छियै? करबे गई हम तोरा। हाँ राजा जी वो ना कर। छोड़ने है हमरा। हाँ कहू ना की कहै छी? माइक हटो। आँय माइक हटो ना। या ना कर एना कहलियो फ्रिज में के ठंडा पानी द क तू हमरा कथी खोखी लगाबऽ चाहै छै गे? आँय सुन के बोले कहि के अय्या मोरी ल तोरा। हाँ राजा जी गई गए गई हमारे एको गो काम ने सफल हुआ नहीं। वाला कैला हमरा मारे छै से कहना। आब देखियो आब देखियो आब केना मारै छै से। कथी कहली? देख ले देखी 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 वाला कर देखी देखी तोरा कहलियो मिथिलानी नारी बनला त तू नाना बनै छी गई वाला कर किता गई भाई इज्जत जमा कर या क्या भाई गए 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 वाला कर बारे बोल कहलियो मिथिलानी नारी बनला कि हमर बेइज्जती करल ये गोरा के सामने बेइज्जती देखी देखी तो भाई गए लोग सब ओ बचावे जा लोग सब कथी वाला है होती के केना मारता हो मारलो कहियो गई जान भैया हाय ए हट ना आये दीदी बड़ा खींच लोगा हम अहाँ के दीदी केना मारै छी भैया चोट लागि गेल दीदी हे हम अहाँ के दीदी नहीं छियै। हां त के छी? हम अहाँ के भैंसुर छियै। के माय के के खुआइयो देलो के माय के हम यहाँ के भैया नहीं छी, हम यहाँ के आहा भौजी छी। ओ बाबू अरे छाड़ा हाँ भैया अरे क्या निर्लज तोहर बहू रह क्या निर्लज तू छ है अपना बहू के देखना भाई दबर भैंसुर छी पजिया लेलकै यौ। पहले तो अपने आप तो भर जा तकर बाद अपना घर वाली के भर लेबे। अरे भाई कहाँ जा मिथिलानी बना के लागे सिखोवे चलिए कि ओइ बीच में तब ते मार मारलक तब कथी करियै? हाँ। आइयो हाँ। कहू तो हमरा में कोनो कमी है? नहीं। कते सेवा करै छी एकर? करै छी। आइयो एकरा मन नहीं भरे है। कथी कहै है? वो भर मिथिलानी नारी बन। हाँ। कि हम रोबोट छियै? मशीन छी हम रोबोट? नहीं। आय त वहे खाली सिखावला त सिखैलकै त ई जेना जेना मारै छलै तेना तेना मारलियै हमहू। यो भाई हमारी तोरा दिमाग नहीं हम तोरा मारे ले छलियो समझावे छलियो। देखी पीपी के घर वाली ओकरा कते माने है दौड़ ले ये आ हमरा तो उड़ उड़ के मारे छले केना देखबी केना है एना देखियो है हमरा एना उड़ उड़ के मारे छले जेना स्पाइडरमैन के बेटा रहे। एना केना के देखी त ये ये ना घर वाला केना मारे छियै के मार के हम आज तक ने कहियो अपना एक फाट मारने छियै ने एक फापर मारने छियै आ ने गाय पढ़ने छियै। हम कते प्रेम कर छी अपना घर वाला से नहीं या प्रेम देखी एकरा दुनू के प्रेम नहीं बड़ाई है बड़ाई बड़ाई नहीं प्रेम हो सके घर वाली प्रेम यहाँ प्रेम हम तो बापो जिंदगी में नहीं केले थे। हां तो बाप जिंदगी में क्या प्रेम करी है तोरा घर वाली बड़ चिकन पकाइलो देखी कते निमन ओहने बन ओहने बन यहाँ नहीं मारै छी ने अपन घर वाला के नहीं कहियो ना। हां यो कहियो नहीं मारने छियै कसम से। ताले ने मारे ताले के क्या मोन ले रे पढ़ी बा अते गोरा के सामने हमरा बेइज्जती कर वाला कहां के घर से निकाल दे हमरा खखुआ क्या लगे क्यों बन कते झूठ बोले है बाप खसो हम घर बस मर देते से हम ठीक मर जेबे नहीं मारे। सुना ना भैया। हां भाई दाढ़ी में ने हां बड़ी चाट लगे छै साधुआ हम अखन क्या साचे के कहू चाट लगे छै तो देखबी ही तते यार मारबो की ना ते दूर के न छ। हां हां देखना देखना बोलै छै चलते चलते जो कनी दिन में हम सब केस नोच लेबै ना त टकला रहतै त टकला पर सेनुर लगे। ए एकटा बात कहता कोन नियम लगा तोरा घर में मिथिलानी मिथिलानी नारी के नियम ने मिथिलानी नारी के देख के लोग कुछ सीखे है से करबो कथी भ जाय हो आवाज ने बहु मारते मारते आवाज घोटा गेल की जाने डीजे वाला कहते मालूम। कोनो बात नहीं देखी घर घर देखा एके लेखा तोहर बहुत थोड़े हो तो हमरो बहुत। जे प्रेम अहाँ अखन सबके सामने में करै छी ना से सबके सामने में नहीं करो, घरे में जाके करो। चल मिया घर न करे जो ना दादी बजबै हो जो ना आज जे हमरा माल के छै तई में बम्बई भाई जबे कर गेल। कब जाइ छियै? हैं घर जानो प्रेम नहीं करबै जब। हां करबै की। दादी जी नमस्कार। ए भैंसुर भऽ कऽ माथ पर नुआ लेने छी। भोग तोहर बाउ तन तौ आये भोग ताने ला त कहबो कर छै मारै छियै कैला। जब तो नहीं हाथ लगो तो कथी बुझै छी तोरा साइ हो जा छोड़ देता हमरा हाथ लगबे वाला के तामा हाथ उखाड़ ले। अरे बीबी हां कल खुमा एगो पेंट आनि दिया है पेंट पहन के गाँव में घूमते। मत पनुआ लाना कथी निर्लज जकाँ सब मुड़ी उघारने। अपना नहीं घोप कान लेतै ओते का जाओ ना मौगी जकाँ हवा अथकर कथी देखै छियै ई अपना से आरो मन लगैत रहै ओइ सब। गई दैया गई या फूल कथी जे देख लेलिए पीपी के स्वागत तो वहन कहियो नहीं बनी है। हम कहियो कहलिए आय कत नीक अहाँ के हम सेवा सुसार करै छली त अहाँ के बेसी चाही बेसी के चक्कर में ले सेवा सुसार के हमरा भेज देना भैंस के लोग चरा लगे है बैठा दै है गोबर उठा दै है ठेप खरीद दै है तहिना तो पूरे हिफाजत हमर करी है ताहि दुआरे सिखै से त अपने आप के भैंसी कहलिए जो ना जल्दी सा साड़ी दे ना तो अखनी तो खोलि कऽ दऽ दिया छोड़ दी हम निक लगे छै जो निक कोनो छड़ा लाइन नहीं मारे ध्यान राखब की कहिया आत्मा कोही होइया इतना कोही होइया देखी सिखबा गेलियै या हमरा कुड़िया बैठ का कहलियै कथी कहुना सीख लेतै या उनटे हमरा तोड़लक। सब गोरा के कहै छियौ तोरा सब भैया कहि दै छियौ घरवाली कुछो करै गलती पर मात्र गलती कहिया सही पर नहीं ओकरा दही में सही लगैया नहीं तो हमरे जकाँ दशा करतो।